एखन भारत में एमेजॉन, फ्लिपकार्ट, मीशो, मिंत्रा सब पर महा सेल चलि रहल है। 50% से लऽ कऽ 90% तक के डिस्काउंट दैया। किछु किछु सामान पर तऽ डिस्काउंट दैया, लेकिन अधिकतर सामान पर अहाँके ठगी कऽ रहल, अहाँ से ठकैया। एहिसँ सस्ता तऽ अहाँके दोकान में दऽ देत। ई बात जानऽ के लेल एक दिन हम डिस्काउंट देखलहुँ। मीशो पर 80% के डिस्काउंट देखाबै छला आ जहन हम ओ चीज ऑर्डर करऽ चललहुँ तऽ देखै छी ओहिसँ सस्ता तऽ हमरा दोकानमे दऽ रहल है। एहिपर तऽ एको रुपैआके डिस्काउंट नहि देखा रहल है। ताहि दुआरे ई अहाँ ऑनलाइन के ऐप से लेनाइ बंद करू आ दोकान में जाकर खरीदू, ओतऽ से 2 रुपया बेसी बचत। अहाँ घर पर बैस कर रही जकाँ ऑर्डर करै छी, ताहि दुआरे ओ अहाँसँ ठोकैया पाय। आ वएह कनि पैर हाथ के दुख दऽ कऽ बाजार हाट घुमि कऽ लेबै तऽ 2 रुपैयो बचत, अहाँके ठकबो नहि करत, एक नंबर मालो देत अहाँके।